तोरी के पकड़ पकड़ पकड़। बच्चा आ पकड़ा गया साले, नहीं पकड़ने देगा। कोई देखला के तो नहीं, नहीं देखल के निकला पड़ते। कथी छै हाथ में रखले रे? दिया ओनी मा गेला रे। रे सुन रे, चल गेला। कथी छलै छलै हाथ में ले ने नुका लेलकै। बुझाय कुछ हमरा नशा उशा खाए वाला सामान सब छलै। कुछ और हमरा कथी जाय। मुर्गा सब कतऽ कहाँ गई? मुर्गा सबके कहाँ ले लेकिन अब चढ़ते है। देखी तो, साँझ पड़ि गेलै, सबके हकारि लेते ने। हम कत कत धंधा करू, घर बहालू कि मुर्गा के पकड़ के खोप में धरू? अच्छा ठीक है, हम देखै छी ओनी। पहिले जाली लगा लेबै बेटी गई। लगावा ना। जाली लगा छी। सब एहिमे जे एतै आ तराक देबर जे ओहिमे धऽ देबै। तोरी के केना ओझरा गेलै। हम पहले हकार के लागा ना। भऽ गेलै, रुक ना। जा यानी सीता कोनी जा रे तोरी के। या या, चल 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 खोप में। 1 2 3 4, 4 गो हमर है, काकी वाला चारिटा है, एगो हमर कतऽ है उजरी? सारे में उज्जर कतौ नहीं नजर अबै है। ऊ उज्जर की बड़का तऽ है काकी के, हमर वाला कतऽ चलि गेलै? चलि गेलै हमरा जा पानी में तऽ नहि चलि गेलै? देखै छियै। ए, तोरी एंडो नहीं है। मुर्गा सब एके ठाम रहै छलै सार, कोई पकड़ि उकड़ि लेलकै की धिया पुता सब? देखै छियै, हमरा गांव के है सार दो तीन टाला वाला, हमरा मुर्गा पकड़ देना सब धपायल है दो तीन गोरा। देखै छियै। कि दाना खैबे रे मुर्गा, कुकुरे कुकुर कुकुरे कुकुर। के माय मुर्गा लगे लिया आइ हमरा ओनो माउस खाए के मन कर। हटो ने, खाए के मन करिया तो जो ना किन गा ना। कि तो ये तो यहाँ ले लिया से। सार बेटी खाए वाला नहीं, पोसा वाला है। एकरा कनी दिन पोसबे, बड़का करबे 3-4 किलो के, तब सार के लेग पीस खेबे। कत से ले ले से यार, कते में देलगा? बड़ महग है। जना जर्सी गाय हुए या देहाती गाय हुए, तेने ई जर्सी मुर्गा है। एके बेर में 10-15 गो अंडा दे, कम कम नहीं हई हुई। कथी करी छे? रब अकेला मुर्गा लबली उठा कर के देलको पाय, के देलकै पाय? हमने दे लिया। तो केना के लेलकै है? हमरा नहीं था। कतऽ से ले रहा? कतऽ से ले ले मुर्गा? तू तोरी के, कत से लेबे? फार्म में के मुर्गा बुझाय है। देहाती है जा अथी है। कथी? कथी दिन? कहै छी लाओ माउस खाए, तो खाए के मन कर तो नहीं दही है। अरे तो बच्चे मुर्गा हो, कनी सोच कर कनी मोटगर टट कर ले तो बड़का 1.5-2 किलो के। देखे में मात्रे बच्चा है, बाकी काम पूरा सियान वाला है कर। हाँ। कटबी आय, कटबी रात में। ए कटी। पालती कहाँ दुनी? ए, सार मारबो तो कनपट्टा झुंझुना दो। हाँ, कि ना? हफ्ते मुत्ते जहाँ तहाँ। हाँ। ओकरा पाला पोसे वाला काम करे जोर हर महा। जना बुझाई भैया के मुंह में जाकर हाइक देती मुर्गा। कथी आई घर में हम अहाँ पछुआई कि हम? हम ही पोछबे, रह दियो। देखै छियै? हम नहाइबै, खियेबै, ओढ़ेबै, पेढ़ेबै, सुतेबै, हगेबै, मुतेबै, सब चीज हम। बड़ अपने खाए तो होबे नहीं सार करता। पागल भऽ गेली छोड़ि दे। आ मुर्गा के काट के खिएती कहाँ दुनी? देखै छियै? सार एसएलसी में फेल भेल, खूब मुर्गे का दाना कियो। एसएलसी में लिख दिए हम मुर्गा का दाना किए लिया भर महीना। ओके। हाँ, ये लिख के रह सर वो ठीक के है। के सर। ठीक है सार, कते बकियाए लगैत रही जना सार। एकरे सब लेखा छी हम दानव तली दर लेखा। लबैया सक सक काटि के खैने जाइया, हम तऽ नहि काटब, हम तऽ पोसब। तोरा कहै छियौ बेटी, जो बेरिया होइ है, 4 बजे है, तऽ हकार के खोप में ढुका दे सब मुर्गा के। अब कतऽ जाइ हम ताकऽ? ना की था। की था करै छै, मन पीत पीत रहै छै। आब कतऽ हम ओंडो ताकि लेलियै, एम्हरो ताकियै हँ। आब चल तऽ कनि मनि ताकै छियै, चल। बाबू, ओहिमे देखो ना, एहिमे कथी तक छौ? आँय? कथी तक छौ? गई, हमर मुर्गा हरा गेलै ये उजर के। कथी लगे बेटी एनी? मुर्गा हमरा बुझाइ अर्जुन के हाथ में मुर्गे छले, लेकिन हम सोच लेल कि नशा वाला सामान है। गई बेटी, ये नहीं हो। चल ओनी में देख छियै, चल। हाउ हाउ। कथी? रुका ना। हमरा नहीं देख में कनी अनदेखा भ गेल ग। हाँ। लेकिन हमरा बुझाइए मुर्गा तोहर नहीं अर्जुन के हाथ में छलिए। अर्जुन के हाथ में कखनी का कखनी बौआ? अखने आधा घंटा पहले। हाँ, आधे घंटा से गायब भेल अपन मुर्गा ने। हाँ हो पापा। साचो बजै छी बौआ? हाँ हम देख लियो कत, चल न ओकरा घर से देख के अबै छियै, कहूँ काटि उठ के खा ले तो। हाँ चल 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 हाले रे। रे गोली रे तोरी माई के ला ना गाड़ा लाइट के मर जाते देखी। ओ भाई भी नहीं तो गाड़िए पर लगी छ तो सार मर जाते त तू ही आन के देबे हमरा मुर्गा। आ, ले ले पानी पी, पानी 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 आ, पी। आ, काका हौ कतऽ से ले लह? सब दिन अपने घरे रखबह? ना अपना घरे नहीं रखबे, कनी दिन भर जेती ना तब तो मौसी ले भेज दूं। दूध तोरी के खाली हम माइये की मौसी तोरा दिखाई दे रही हो। तो हमर दिमाग कैला तू चटी छे। जो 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 त भात लके आ, भात चार घर ही नहीं भाई हम नहीं जाबो, जा अपने लावा का। जो ना हम नहीं जाबो, अपने खैया अपने करिया, जा लावा का, हम नहीं जाबो। सा देख ले मुर्गा के दाना क्या क्या के मारबो फेर वो बुझ ले। तो ना मारबो हो कैला हो। भात लागल पानी फुला कर। हम नहीं जाबो, हम देखी जा ले जेबे ना बट साथ देखे छ कथी हमर मुर्गा के, मुर्गा के हमर देखबो नहीं कर, चुपचाप हट जो एकरा नजर पे। अच्छा घर में छी तो देखू ना। देख ले पानी भिजा दब उससे बात। हाँ, तो आइए से देखो। भात मसा ले ले। भाई लो, भाग। रोपे रोपे मछरो खाए। मछरो त कम होती सार हमर खून कम किया। ए ए कता से ले मुर्गा रे? कता से? देखला हम हाँ। खाइ छलियै। हाँ? छोड़ दे। ए हमर मुर्गा है, हमर मुर्गा ले ना, ई हम अंकल ले लिया। ए ओ अंकल मम्मी मुर्गा छीनी है। हे गे हे कता से ले लिया से पहले करा? कहलिए त आकाशवाणी मुर्गा है। कथी मुर्गा ऊपरी से गिर के आयल यार? देखा हाथ गोर समेटला हमरो ला है, हम किन के ले लिया। रे सर हमरा अलावा आई टोल में के किने मुर्गा रे? के किने है? चल सिखवाए बच्चा, चल सिखवाए बच्चा, सही सही बोल ले। आई कता से ले लिया? ले लिया कता से? बाजबे कि ना? बाजबे कि ना? अंकल माई के हम नहीं ले लियो। त के लड़के यार? वो अपने आए लोग। ते सर ये अपने ले तो घर देखने हो जब मुर्गा आयल अपने। ओ चाचा जी वो भूखाल चलो प्यासल चलो तो वो आए चलो तो देखी जो वो हम अपने घर से दाना पानी के अभी तक जे वो आए चले के करे सर चोरा कर लाए लिया हैं? चोरा कर लाए सर। चोरा लेने छै। कन्या हमर मुर्गा चले छला से पकड़ के ई पकड़ के हमर मुर्गा ललको हा। के भैया कथी कीन के ले लिया? कत से कीन के लगाइलो पूछता? की है कथी कहैया चोरा के ले लिया? चोरा के नहीं ले लिया, गेट पे एले हुल दबर बुलबुल करते नहीं देख लिया। गई भाई कखनी ना भैया ई हाथे में लगा लिया, हम कहबो कै लिया त हम कीन के ले लिया, चोरा नहीं होते हमरा मालूम है, है चोरी बुद्धि एकरा में। पापा दू तीन थप्पड़ तो नहीं चोरा के लेने हन, अहू दिना का छले तोहर मुर्गा बड़ बने हो बड़ बड़े है, नजर फिरा भी छले लेकिन हम मुर्गा के ठेंगाई ले लिया। अरे हैं चल कथी बुझे छी पोसा में एते भीड़ लगे है हैं दाना ला त फोन भैया, ला। रखवारी कर पड़े है। आरो सार अंकल चोर कही छले हमरा कीन के ले ले छी। मम्मी गए अंकल तोरे हम नहीं घूमबे, हमरो चोर बना दे। बोलो ये तो की ले दे। सर आज दिन के बाद हमरा टोल में हमरा मुर्गा के आसपास घूम ले तो सर मुर्गा बना के मारबो। बात बुझा न हो। ने बुझ तो। ओ दादा ने एगो छोटा वाला हो। लाज भी होया कि होया बा आय चोरी धंधा कर छी टोले में रह का रह दे कि नहीं रह तब गांव में। भाई कचरा सब में बुआई छले त हम सोचली महल में ल जाय छी खैती पीती। महल में रखी बड़ा के शौक हब मुर्गे लाबा के ना तो 10 गो कीन के ल आओ आ खोब बना लू आ पोसित रहब, लेकिन भैया से हट क नहीं तो एन्हर ओन्हर से घिना तो भैया अहाँ के घिना देत से बुझलू। ले ले खाना दे पोसबे करबे। पूरा गाड़ी पर पर के कहीं चले लागल लागल बड़ मन लागि गेल पोसऽ के, हम साल के देखा देबै एगो दूगो पोस के कथी हीरो समझिए रंगदार। 200 पशु 200। हम सार के मुर्गा फार्म खोल लेब आ ओही में सबके पोसब आ बना बना के खायब सार के।